मूस के बच्चा देखियौ रौद तापि रहल छै, देख रहल छी। है देखियौ, मूस के बच्चा रौद तापि रहल छै एकदम। खा के ई धान सब, मकई सब एकदम ऐस काटि रहल, जिंदा छै, सुति रहल छै जिंदा। कहलियौ जा जाड़ लागि गेलै। देखियौ, बिलो छै, माइक भेज, माइके क्षति करि देलकै पूरा खेतके। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत छै नया ब्लॉगमे। तऽ आइ जा रहल छियै बाध दिस, कुछ काज से काज छै ई जेकि आशीष जे छै अपन खेतमे, एकर खेतमे मूस लागि गेल छै। ई झोरामे देखै छियै, एकरामे धान लए लेलकै, किएकि धान खेतमे कतौ कतौ छीट जेतै ने तऽ मूस धान खा लेतै, नहि तऽ नहि लागतै मूस। देखियौ, अभी भोरके नजारा छै, 7, 7:30 बजि रहल छै आ सूर्य भगवानके देखियौ। अभी जाड़के महीना छै ताहि खातिर, नहि तऽ एतनामे गरममे एना बकि सकती है। देखियौ बाधके नजारा, देखियौ बाधके नजारा की बेजोड़ छै, सुन्दर दृश्य छै आओर सूर्य भगवानके देखियौ। तऽ चलू, देखै छियै कते कते दूर खेत छै। आशीष, 4-5 खेतके बाद देखबै छी पूरा ब्लॉग। अगर अहूँके खेतमे मूस लागैए, अगर उपचारके नहि यऽ कोनो आइडिया, तऽ देखबै छी कोना उपचार करल जेतै, किएकि आशीष जे छै अपनासँ कनिटा खेती पातीपर ध्यान दै छै नीकसँ। हमरो ओतेक बुझल नहि आबैए, लेकिन आशीषके बुझल आबै छै। चलू, जेतै आओर अहाँ सबके बताइयो देब, देखाइयो देब कोना अगर मूस लागैए अहाँ सबके खेतमे तऽ फ्रीमे आओर उपचार करि सकै छी। तऽ चलू, देखियौ, मकइ इधर सगरो रोपा गेलैए, एक कट्टा खेतमे बाँकी, जेना एकरामे बाँकी छै, उधर बाँकी छै। देखियौ, ई खेतमे जे देखै छियै, साइड साइड उजरा उजरा देलकै, खाइमेट छियै, मूस मारैके दवा। आओर बीचमे देखियौ, देसियो उपचार देलकै, धान आओर मकइ। पैसा लगाके भी आओर देसियो उपचार, दुनू काज भेलै। तऽ इएह, लेकिन खामेट तऽ नहि देबै खेतमे, नहि देतै आशीष, लेकिन ई देसी उपचार देतै। तऽ चलू, कनिटा आओर दूर छै, आबि गेल छियै बस। ई देखियौ, दृश्य देखियौ की मनमोहक छै। हा हा, देखै छियै कि बेजोड़ लागि रहल छै। चलू, बनल रहियौ ब्लॉगमे। बाँकी ई किया देलकै केलाके डम्पो सब रे, एते चीज आज तोरी भरा गेल। तऽ केलाके डम्पोचो सब देलकै। देखियौ, मूस मारैके लेल ई डम्पोच कए देलकै खेतमे। एकरा पर मुसबा चढ़तै। हँ, तऽ की हेतै? चढ़तै, घूमतै, टाइम बर्बाद भए जेतै, तब तक मे भोर भए जेतै, मुसबा नहि लागतै ई खेत मे मकई नहि। एतबी टाइम टाइम बर्बाद भए जेतै ओकर एते एते लम्बामे। कते छै देखी। हँ, से चारो बगल देलकै। बाप रे बाप, एते देसी उपचार छै, हमरा अन्दाजो नहि लगेलियै। एकटा तऽ खामेट, दोसर देखै छियै चौर, ई की कहै छै, धान मकइ, आ तेसर केलाके ढम्पोच। बाप रे बाप, भयंकर। लेकिन खेती करना कसमसँ सचमे मुश्किल छै। वाह, एते दिमाग चलाबऽ पड़ै छै ओकरा। बुलतै चढ़तै तब भोर भए जेतै। चलू, कते दूर छै आब? ओकरा पर चढ़तै, उतरतै। कते दूर छै आब? हे बगला, हँ हँ, हे देखियौ गरुड़। ओ सूर्यके रिफ्लेक्शन आबै है ताकत नहि, लेकिन वएह खेतमे गरुड़ बैसल छै। देखियौ, ई गरुड़के देखियौ, आवाज देखियौ, वाह, की शानदार उड़ै छै। देखियौ, कौआ कते छै एकदम। ई जे उड़लै बेजोड़ नजारा, लेकिन तखन कैमरा नहि खुलि सकलै। देखियौ, हे देखै छियै, पहुँच गेल छी खेत। आब देखियौ, एना एना एक एक मुट्ठी करिके कात कातमे छीट देना छै, किएकि कातेमे मूस लागै छै। देखियौ, जेनाकि कतऽ छै, कहाँ कतऽ लागल मूस। आँय, बिल लग दै छी ओ जे मूस निकला धान खाय लए आगाँ नहि बढ़े ने। ओहो आदमी देखियौ, वएह काज करि रहल छै। हे तऽ देखियौ, आर इहो बढ़िआँ छै एकदम। एक एक मुट्ठीमे लए कऽ एकदम देला जाउ, बुझलियै? आशीष कते मेहनत कर रहल छै देखियौ। बहुत मेहनत करे पड़ै छै। किसान एना नहि बनै छै लोक की, प्रॉफिट लेल बहुत मेहनत चाही। देख रहल छियै। प्रॉफिट तऽ दूर के छै, पहिले अपन उपचार करियौ। देखियौ, मेहनत करियौ तब है। मकई सब फेकल के छै, मतलब जोन सब बहुत खा बदमाशी करै छै। गेलै रे, खा गेलै मकई। मुसबे खेलकै रे? मुसबे खेलकै। अरे तूरी के, ताकि मुसबा मकई खाए लगे निकालि के अंदर से ना। ओह, तोरा कनिटा पहिले उपचार करना चाही तब। ओ धान धान पहिलो दागि गेलियै। खा लेलकै। काल्हि नहि आबि सकलियै। एहि चप्पल देखियौ, ककर खेतमे कटि गेलै। इहो नहे जमानाके चप्पल छियै, लेकिन एडिडास देखै छियै। नया जमाना। देखियौ, चारू बगल के एगो नजारा देख लियौ अहाँ सब, की सुन्दर दृश्य छै, देखै छियै। हाँ हाँ हाँ, अगर आशीष ई ठाम पकड़ो लेटरिंग लागि जाए, बहुत की बहुत उपचार दिक्कत। करतै? हगि देतै पहिने, कियाकि नहि पानिके व्यवस्था के बराबर तऽ कतहु बोरिंगो नहि चलै हेतै कि बेचारा पूरा एकदम टाइट करके भागतै घर काज धंधा छोड़िके। एतऽ देखियौ की छै, की सुठा चप्पल लेज कुरकुरे सब तोड़ि सब के। हमरे कतौका छियै, जे भी खाद पड़ले रहते हैं ये। ओ हो हो, गोबर देल गेल रहै एकरेमे रहै। हँ तऽ कहियै लेज सब एतऽ के एतै खाइ लए। देखिए हो, गाछ पर चिड़िया से देखियौ कते छै। कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में। देखियौ, अगर अहूँ से खेतमे मूस लागैए, क्षति करैए, तऽ ई उपचार करू, ठीक छै। हे देखियौ कते खेलकै, हे एते देखियौ मुसबा, हे देखियौ, देखलियै ई मुसबाके बिल छियै। हे देखियौ मुसबाके बिल छियै, देखियौ कते मकई खा लेलकै। ई देखियौ मकईके अन्दरका छिलका उधारि दे। अरे मुसबो होशियार छै, कियाकि दवाइ दर देल रहै छै ताकि तू छोड़ा के खाइ छै। अरे साला रे, जुआल सब छै मुसबो सब। देखियौ धान, देखै छियै ई धान देल रहै पहिलुकवा, ओ खा लेलकै, पर तरसू देला रहै। इएह फेर नया दए रहल छै, कनि ढेर दैयै बिल, बिलमे दए दी ने। वाह, तऽ ई उपचार करू, मूस लागै तऽ मूसके बिल लग। ई सब तऽ कुच्चा छियै। ओहो, धान छोड़ा के खा लै छै। ओ खुच्चा थोड़े खायत। तऽ छोड़ा के। हाँ, छोड़ा के। बड़ा जुआल रहै छै भूस भूस। अरे तोरा ढेरी लागल छै, हमरा तऽ भेलै इम्हर लागल छै। हमरा एते दिल मूस की ककरो दिल। खेत में नहि लागलै। तैं खातिर लोक कहै छै जे खेतमे धान करी ओ खेतमे मकइ नहि करी। इएह सब होइ छै, देखै छियै। तऽ उपचार करैके लेल ई काज करू। अहूँ अगर खेतमे धान, धानवला खेतमे मकइ रोपले छियै तऽ 100% कि 205% चांस यऽ लागबे करत मूस। तऽ उपचार करू वला, खाइमेट नहि दियौ। खाइमेट अगर देबै तऽ की हैत? मरि जेतै मुसबा। तऽ भगबैके प्रयास करू, ठीक छै? कमसँ कम तऽ देखियौ, बनल रहियौ ब्लॉगमे। अब देखब पूरा एकदम बातके नजारा देखियौ, देख रहल छी एकदम आहा, आनन्द ही आनन्द। ओ जतऽ जतऽ खाय लेलकै ओकरामे बिया रोपि देखियौ मकइके बिया के गाछ आयल छै मकइके बियामे। देखियौ ओकरो खाय लेलकै, जतऽ जतऽ खाय लेलकै मकइ ओतऽ आरामसँ तोपि देतै, एना कऽ एना कऽ घुसा कऽ तऽ मकइ होइ छै। बहुत वएह बेचारा मेहनत कर रहल जे देखै छियै, ओकरे ई खेत छियै, ओकरे ई पंडितो छियै। बड़का ही बागन, बाप रे बाप, स्थिति लेकिन आबिके बड़ा गम्भीर छै मरका रे। हैं न क्षति करो हो, नहि आयल छै मकइ। तो एखन जा रहल रहियै खेत, ई देखियौ मूसके बच्चा, देखियौ रौद तापि रहल छै, देख रहल छी। है देखियौ मूसके बच्चा रौद तापि रहल छै एकदम खा के। ई धान सब मकइ सब एकदम ऐस काटि रहल, जिन्दा छै, सुति रहल छै जिन्दा। कहलियै जा जाड़ लागि गेलै। देखियौ बिलो छै, माइक भेज, माइके क्षति करि देलकै पूरा खेतके। बच्चा एकदम पूरा आनन्द लए रहल छै, आनन्द लेल छै ओकरा जीवनके, लेकिन क्षति करि आरामसँ एकदम घलटल रहै, एकदम जेना दारू पी कऽ लोक सब नहि सुतै छै। एने कते दूर छै खेत, बुलैत बुलैत जान जाइ छै हमर। चलू, एहि चप्पलमे जेते बालू घुसि गेलै, ई घुसि गेलै। हँ, पानि तानि पिया पड़तै, प्यासो लागि गेलै। लेटरिन नहि लागलै यऽ, लेटरिन करबै घर पर। इएह दिमागमे गेलै जो लेटरिन लागि जाइ यहाँ स्थान पर 5-5 किलोमीटर दूर तक किछो नहि, साला गजबे भए गेल। तऽ हमसब आबि गेल छियै पोखरिमे, पोखरिमे ने पोखरि पहाड़ पर छियै। ई खेत छै तऽ कल छै, तऽ कनिटा पानि तानि हाथ पैर धोबै। देखियौ केहन भए गेल छै पैर, देख रहल छियै पोखरिमे पूरा पानि फुल छै। चलू पहिले पैर हाथ धोआबै छी, आशीष धोआबै लए दियौ तब धोबै हम। देखियौ पानि की, चलू देलियै पोखरि पहाड़ पर पानि तानि पियै लए, पैर हाथ धोआबै, लेकिन कले साफे खराब छै। एक बेर तऽ ई कल चोरी भए गेलै, लेकिन नबका लगेलकै तऽ ई चल खराब चलते नहि छै। शायद टेढ़ छै, ताहि खातिर टेढ़ छै, लीक भए जाइ छै, है ने? ओ जे गोबर सब देलकै। बाँकी इधर पानि छै पोखरिमे, लेकिन पानि बहुत जादा गन्दा छै, जकर कारण कोनो योगके नहि छै। तऽ चलू आब चलै छियै घर, घरे पर हेतै मुँह हाथ धोआयल जेतै आ फ्रेश भेल जेतै, नाश्ता करल जेतै, तऽ पढ़ाइ शुरू करल जेतै की। तऽ चलू चलै छियै घर। तऽ मिलै छियै कोनो नया ब्लॉगमे। आशा करै छी नीक लागल हैत, नीक लागल तऽ एक लाइक जरूर करि देब आओर कमेंटमे बताबू कि अहूँके खेतमे मूस लागैए तऽ ई उपचार जरूर करि लेब, ठीक छै? तऽ चलू। भेटै छी कलका ब्लॉगमे, तब तक के लिए जय हिन्द, जय भारत, जय मिथिला आ जय मैथिली। आ शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू, ठीक छै। मिलै छी कलका ब्लॉगमे।